बाप रे बाप, भगवान हो, केहन रौदा उगैने है। तब कहै चैत आ बैसाख के रौदे एते कड़ा रहे, सीधे आदमी के जरा देते। की कहियो, ए घर में कोई है कि नहीं? गे है एनी आता, एनी आ, बाहर निकल आ। हाँ। आगे। तोरा जे हल्ला करैत रहै छै, सुनित केला नहि रहै छै? झुत्ते के केला अंठियने रहै छै। आइ नहि आबऽ के बाद बैठ चुप, बैठ बैठ। कथी हो ई खोपड़ी में? कथी हो? आइ कान में बेसी गुज्जी बढ़ि गेल, सुनाइत नहि रहै आवाज। अहाँके शर्ट सब आयरन करै छलियै। शर्ट सब आयरन करैत रहे, आयरन करिते करिते कहियो जरा दिन ओकरो। हाँ, बाप देने हो शर्ट आयरन करैत रहै छै। कथी होतै? खाना बनेने छियै आँय? हाँ, खाना बनेने छी। हाँ, जे करै छियै आ खाना जे बनेने छी, कथी उ गोसाई के आगू में देबी खाइ लागी? ती देबे खाइ लागी? जो लऽ के आना। खाना बनेने छी, लेकिन ठंडा गेलै। 5 मिनट रुको, हम गरमा के लबै छी दालि तरकारी सब। ले जाय पड़तै। जब भी अबै छी हम घर में खाना खाए लागी तऽ ठंडा गेलै, कीड़ा पड़ि गेलै खाना में, बालू पड़ि गेलै। सब दिन के आदत हो, आदत सब दिन के। आय, ई कोन बहाना है गे? आ अते बेर के एबै तऽ खाना ठंडेबे करतै। नहि, भोरे बनेने छली खाना, अभी एली अहाँ खाय के लागी। तब तू जनबे करी छी कि हमर मर्दावा लेट कऽ के घरे अबी है, तऽ तू हर सत्तो कैला ने गैस पर खाना चढ़ेने रहै छै? आय, कैला उतारि दै छी? आइए, अहाँके चहठो घड़ी खाना गैसे पर चढ़ल रहके चाही, लेकिन अहाँके माय हमरा बात कहीं नहीं कहैत रहे है जे गैस सठि जाइ है, चूल्हा पर भनसा कर। कथी करू हम? पीते तू ने गैस कथी तोर बाप कीन के दै हौ? आय, कि हम अपन बेटी के कीन के दै छी गैस, ओहि पर खाना बनेतै? तोरा बढ़िया करियो हमर माय। आइ गे, चौरी में जेबे, पत्ता बीछ के लेबे, आय गा के जरना सब बीछ के लेबे तऽ नहि होतो गे? चूल्ही पर खाना बना ना। कथी तू राजा के बेटी छी आय? तऽ चूल्हिए पर तऽ बनेने छियै खाना, ताहि लागी ने ठंडा गेलै। चूल्हिए पर तऽ बनेलियै खाना तऽ। तोहर के मुँह लागल बजबे, मुँह लागल बजबे तू हमरा से, हैं? मुँह लागल, मुँह लागल बजबे, फेर बजबे ना। जा, बना के गरम कर के खाना। आर जब भी अबै छियै, जब भी मूड ऑफ कऽ दे हब। कहै छी जाइ छी घरे खाना खाए लागी, जब भी घरे अबै छियै, जब भी मूड ऑफ कऽ दे हब। को अकेले सब खाना, हम जाइ छी चौके पर खाए लागी। आइ गे बेटी। हाँ, गे माय। कैला तू एना मारि करै छै? कहै छी एखन हाथ पर कम पैसा है तऽ कीन दे, कीन दे करै छै। गे, तू बुझबे नहीं करै छी, हमरा दोस्त के छेका पड़े वाला है, हमरा पास एकोटा कपड़ो नहीं है, आ तू कीन देबी तब ने हम पहन के जेबै लबका कपड़ा आय। आइ गे, जींस जे हो के आ उहे पहिर के चलि जेबै तऽ नहि होतौ? एतेक घेटिया के रखने छै कपड़ा। गे, जींस सब पुरान भ गेल है, आ नयका ने सूट के कपड़ा बहुत नीक चलल है, हम इहे वाला लेबो, हम देखने छियै। अच्छा, ठीक छै, चल, तोरो कीन देबौ। हाँ। आ हम अपनो ला एगो 5000 वाला साड़ी लऽ लेब। आइ गे बुढ़िया, तू तऽ कहले पैसा हेबे नहीं करे, आ तू 5000 रुपया कतऽ से लेबही गे? के उधारे लेबै, उधारे। ए, उधारे लेबही ने तऽ 100 वाला भौजियो के कीन देबही। 100 रुपया ओहि धोचिया ही पर केना खर्चा करुआ गे? हमर बहुते नेरायल कपड़ा सब है, साड़ी सब हमर, उहे पेरतै। नहीं कीन देबही तऽ हमरा कथी है? रे, रुक तऽ। हाँ माय, कथी भेलौ? कह ने। के हो ई रे? गे माय, एकर बात छोड़ न, तू कहाँ जाइ छी एन्नी? हम जाइ छी चौक पर, आ ओकर बात केना छोड़ि दियै रे? चढ़बा, तू कहै छी बोल हम बड़ साधु महात्मा छी, आ छौरी लगा घुमै छै केना रे? राम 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 राम, कथी रहै छै बजी तू? या हम तोरा कई बेर कहियो, हम दोसर छौड़ा मर्दबा जी का न छी, हम छी धर्म के रास्ता पर चले वाला छौड़ा। ई हमरा भेट गेलियै, हम वन में से अबैत रहलियै ने, गोर पकड़ि लेलक, कहै छै भूख लागल हबो, कतहु खाय ला दा। बुझले, माया लागि गेल हमरा। हम कहलियै चल, हम खिया पिया देबो, तो तऽ कामो लगा देबो। आई रे, अपना घर में एकटा नौकर हबे करे, नौकर जी का काम करबे करिए, एकरा तू कैला लऽ जेबही रे आँय? गे माय गे, बिजली कनिया के तू सब भी नौकर समझी, हम न समझै छियै। हम एकरा एहि लए ले जाइ छी घरे कि बिजली कनिया जे रहै छै भरि दिन काम करित, कम से कम कनिका मदद तऽ कऽ देतै, ओकर हाथ तऽ बटा देतै। गे माय, एहन चक्कर नहीं पड़। आइ ओहि भिखमंगी के बैठे के जगह देबही, आ काल्हि के दिन ने भैया के फंसा के बियाह कऽ लेतौ, पूरा जमीन पर कब्जा कऽ लेतौ, बुझली? ओहि चक्कर नहीं पड़े, भिखमंगी के नहीं लऽ जइए घरे। ई छौड़ी जे बजियो पट पट गे कि तू हमर बहिन छै, हमर दाई बने के कोशिश कला कर छै। एक क्लास पढ़ा देल तो हमरे ज्ञान रहै छै सिखबे। आइ के दिन में तू केकरो मदद न करबी, काल तोरा के मदद करतो? रे हे, ई हमरा घर में नहीं रहते त नहीं रहते। फुटानी करैया, अपन पेट त भरि ही नहीं सकै छै, प्रकृति से प्रेम करै छै। कलाना बाजे लगले आय, हम कहै छी 1 करोड़ जे तोरा घर के दाना खाली त घट जेतौ तोरा घर में। हां घट जेतै, हम कंपनी नहीं खोलने छी, बुझली कि ना? अच्छा ठीक है, घट जेतौ ना तोरा त हम लाल छी, हम एकरा कहीं से खिया देबे, तू एते टेंशन न ले, बिरनी जी का न उड़े लागे के बेरी में। हां त जो ना जो। यौ हमरा कारण से अहाँ सब झगड़ा नहीं करू, बुझली ना? हम कतौ से खा लेबै, अहाँ सब टेंशन नहीं लू। अहाँ चुपू ना, अहाँ गलत चिंता करै छी। अहाँ के दुनिया में न बाप हब न माई हब, कहाँ जबे अहाँ, केकरा ल जबे अहाँ? तू ही ओकर बाप मतारी बनि जाना। या हम ना छियै ओकर बाप मतारी, लेकिन आदमी के हम हेल्प करते रहबी जब तक जीबी तब तक। या बना ला कर हेल्प, या बना ला। तू बूढ़ भेल जाइ छै, छोटका तोरा से बियाह कर लेलकै आ तू छै एहने जे लटकल रहै छै गाछ में। ना होती बियाह हमरा ला ओइला नहीं दिक्कत, लेकिन जहिया तक जीबै लोके के लेल जीब या लोके के लेल मरि जेबै। हम तऽ भगवान कहै छी कि हमरा सन के बुद्धि तोरा कला न होइ छौ, कैला न होइ छौ तोरा बुद्धि। तोरा सन के बुद्धि कमाई में खटाई छी आ दोसरे के ढौआ पर गुबुर गुबुर खाई छी। ए, एहने बात होइ छै दोसर के ढौआ, अपने मेहनत कऽ के खाइ छी। कई दिन तोरा से मंगै छी ढौआ घर में माय छे, तैयो कहियो कहले कि ले रे बुआ 500 रुपया खाली है, हमरा ला तो कथी कहियो आब तू? हमरा ला बेसी फुटा नहीं कर, चल बेटी। हाँ तो जाइ छी, अब बीच में कहि दै छौ एकरा जे लैले घर में तैयार लगा के चीर देबो एकरे। माय चल, उ पागल है एक नंबर के। ई हमर माय है, बुझलिए? बगैर बातों के बात लेके केना झगड़ा करू, केना लड़ाई करू, हमर मतारी इतने में रहै छै, बुझली? लेकिन अहाँ न लोग चिंता, भूख तो बड़ी जोर से लागले होत अहाँ के, है कि ना? चलू जा। ओन्नी कतऽ जेबै? हुलबुला दे, हुलबुला दे हमरा आउ ने एनी। हे भगवान, तर खोजि लेली। जाइ छी। बाप रे बा, सगतर शहर बाजार गली कुची सगतर खोजि लेली, मुदा पत्रिका बौआ के पता कतौ नहि चललै। खोजैत खोजैत भूख प्यास सेहो बहुत जोरसँ लागि गेल यऽ, आ की करू। हँ, लगमे हमरा बिजली बेटीके सेहो घर पड़ै है, जाइ छी भेंटो कऽ लेबै आ खबरो दऽ देबै पत्रिका बौआके। मेहमान सब कुछो ओहिपर कनि ताक हेर करतै तऽ सही। हे भगवान, हमरा बेटीके रक्षा करिया तू। मगर बाऊ बाऊ माथा फट जाए बाऊ। अरे बाप, भौजी कथी भेल भौजी? ये ये बुआ बुखार लग गेल है, बड मन खराब है। बाबा बाबा उल्टी पर उल्टी करी छै, आ भैया यहाँ हेबे न करे, नैरा न तऽ गेल रहली है ना, जहाँ से अकेला बजै छी हमरा मन खराब है, मजाके करै छी। कथी कहै छी कहू ना? मजाक न करै छी तऽ कथी भेल भौजी से कहू ना, कतौ बेसी मन खराब हबा की? हाँ ये बौआ बेसी मन खराब भऽ गेल है हमरा। कथी कहै छी, पेट में पथरी भऽ गेल है ना, वएह के गैस से हमरा ते उल्टी होइ है। बाप रे बाप, भौजी के तऽ भरले जवानी में दुख पड़ि। ऐ भौजी, कहाँ हम सुनै छी केकरो जर जुआन के जे पथरी हो जाइ छै, पथरी तऽ बूढ़ पुरान के होइ छै ने। ये बौआ कथी कहै छी, बड़ बीमारी बूढ़ पुरान नहीं देखे है, बालो बच्चा रहो कुछो रहो सबके भऽ सकैया। तहिला कहै छी भौजी, प्रकृति के समझू, प्रकृति से प्रेम करू, कोनो बड़ बीमारी न होइत अहाँके, बुझलिए? हम अहाँ ला एगो काम से आयल छी। कथी बौआ? आ बुझू कि अभी अहाँ ला हनुमाने बन के चलि एली हम, एते समस्या में छी, ओहि समस्या से निकालि देब। कहू ना बौआ, हमरा देह और थरथराइ है। देखियौ भौजी, देह थरथराइए ने, अभी के बाद अहाँके देह न थरथराइ। भनसा के टेंशन, भैंसी के टेंशन, बकरी के दूरा दरवाजा, खेत पथार सबके टेंशन छोड़ि दियौ अहाँ। कहू ना बौआ, कथी कहै ला चाहै छियै? देखियौ बौआ के, हम केला ओकरा देखिए, एकरा एहि लेल देखियौ अहाँ कि ऐसे यहीं के घरे रहतै आ काम करतै आ कनि खाय ला दऽ देबै। आये बौआ, ई नौकरी पर हमरा घरे रहतै? आ हमरा दै छै बीमारी है, अहूँ तऽ बुझे गेलियै, हम पैसा नहि दै लए सकबै, ओहने रहतै पेट पर से पूछि लियौ। गे दीदी, हमरा पैसा नहीं चाहिए, हमरा दू कर खाइए ले देबी ना सुबह शाम, हम उहे में काम कर देबो, आ एक जोड़ी कपड़ा दऽ दिए। हाँ गे बौआ, देबो, कपड़ो लत्ता देबो, खाहू ला देबो, लेकिन एगो बात आरो, हम जे कहबो से करऽ पड़तो, आ से नहि ओकरामे काम करै छी, टोला पड़ोसाके सबके बात कहनी सुनै छी, आ रहिते रहिते रानी बनब से सब नहि हुअ देबो हम, हमर लात तरमे रहऽ पड़तो। हो मंजूर? अहूँ भौजी एके बेर तेना नहि रहै छी बाजे लगैत न, हम कहै छियै खतै अहाँके घरे तऽ अहीँके बात सुनतै कि टोला पड़ोसाके बात सुनतै? ये बौआ, अभी अहाँ नहि बुझै छियै राजनीति, जेहे छिपामे खाइ वएहमे छेद होइ है, बुझलियै? आ बौआ, अभी तक खोलि कऽ कहि दे हमरा, कोनो राजनीति कऽ कऽ आयल छै कि कोनो CID कऽ कऽ आयल छै, से हमरा अभी तक बता दे खोलि कऽ। कैला एकरा टेंशन दै छी, टॉर्चर दै छियै? हम कहि दै छी सब बात, एकरा कोई नहीं है दुनियामे, न माय न बाप न भाई न भौजाई, अहीं भेलियै के बाद एकर सब चीज केना रखबै केना की करबै से अहाँ समझू, एकरा खाली दुख तकलीफ न देबै भौजी। हाँ नहीं देबै, हाँ जाओ निकलू। अल्लाह चल ठीक, प्रणाम, बढ़िया से रह। हाँ, जाओ। आ सुनू, बढ़िया डॉक्टर से इलाज कराओ आ जल्दी ठीक हो, बुझली? पैसा रहे तऽ सगरे जा। आ सुनू ना, कैला न कर छी जाय जाउ ना। ई सार अंग्रेजी दवाई वाला लन न जाए, आयुर्वेदिक दवाई यहाँ इलाज कर छै अपना चौक पर, आयुर्वेदिक वाला में जाए। हाँ जा। कतऽ से गे बौआ, कतऽ भेट गेलौ ई तोरा? दीदी गे, हम रोड पे से अबै छलियै तऽ रोड पे भेट गेलै। अच्छा ले जो जो अंगना घर बाहर के जो देखै छी एहने पड़ल है। गई दीदी, हम काम करे लागी तऽ कह देबो, लेकिन अभी हमरा भूख लागल बड़ी जोर से, कुछ खाए लागी दे ना। गे दया, कहाँ से दियौ खाए लागे, खाना नहीं बनौने छै, हमरा तबियत खराब है बुझली। जो नहाए का काम धंधा कर ले, रोटी बना के तूहू खा ली है, आ एगो हमरो दऽ दिहे, हमहूँ खा लेब, दै छी पेट में हमरा बड़ दुखाव, जो कर ग काम। ठीक है दीदी, तू आराम कर, हम काम कर दै हाँ छियै। जाओ करू ग जाओ, झाड़ू है तो यहाँ के घर में हो जन, रुक देखै छियौ। बिजली बाबू गोर लागै छियै। खूब खुश रह, खूब खुश रह। बैस न, बैस न बाबू, आब न बैस, हम पानि लए कऽ आबै छियै, पानि लेने आबै छियै। सुन ना,